कतऽ छै खा ले नहि एतौ गे ओ मौगी जाय देतौ तब ने ओ मौगी कहै छै चल हमरा नैहरा ओ सब चीज ओ करै छौ की करबी बुझिया ही से हमर भाय न हब गे कैला कानै छै आँय नहि कान ना कहै छियौ तोरा बुझही न से भाय न हब जो खा ले नहि कान खा ला नहि कान गे कैला कानै छै ये खा ले ना ओहने कोई नौटंकी ना करत रहत, भाई चलू। भाई ना दुश्मन हो बहू के सब बात पूछै चलू छै ना ओहने नौटंकी करैत रहै छी माय चलू खा ले हेलमेट लाओ ले बाप से बतियो चुप रहू नहीं कानू तो हमरो कराई हवे चलू ओने नाटक करैत रहती बुढ़बा बुढ़िया रख बुआ रख अब फोन बात करते हैं ये नहीं कान हमरो सबके कनाई हवे के जा आ नहीं कानू चुप रहू भौजी ये भौजी ए जतरे पर चलि एलियै अहाँ कनिके देर नहि एती 5 मिनट गाड़ी तऽ हम तऽ चलि जैतियै। कोनो बात नहि। ए, देखू कथी ले लिअ। मिठाई है। मिठाई? हाँ। कैले ले लिअ? भाय लागे? हाँ। नहीं। ए, नहि नहि, लाउ ने, देख लै छी हम। बाप रे। बरनी मानी भाभी सब रंग के ले लिए अहाँ ना खाइयो ना ने। कोनो बात नहि, कोनो बात नहि। लाउ लाउ लाउ, धऽ लै छी, अहाँके भाय खा लेत। कोनो बात नहि। भैया के बजैयो ने, राखी नहीं बनबै? राखिए। हाँ। हाँ हाँ हाँ, ले बांधि दियौ ने, बांधि दियौ ने। हमरा जाइके नहीं राखे दैया, हमहूँ भाइके नहीं बनबै राखे। बजैयो ने, भैया के बजैयो ने तब ये ने। कतऽ गेलियै? कतऽ चलि गेलै? रुकू, हम बोलबै छी के बैठू, हला के बांधि देबै, चलि जायब हम के। ठीक है। होतै? ठीक है, हाँ हाँ, होती होती, लाओ। नहीं नहीं, ठीक है, चल जाओ ना, हम सब अपने गोर धो ले छी पानि लऽ के। हाँ तऽ धो लेब ने, कहला तऽ हमरो नहीं जाइके है ना। हाँ। कहला हमरा भाई नहीं कोनो से हम भाई के नहीं बांधब। हाँ, सब हेबे पेन करै के हम की। तैयारी भेल छी, राखी के दिन ही आइ। हाँ हाँ, ठीक है। आ भोरे से कतऽ छलियै अहाँ से पूछै छी हम। रुकू, हम बोलबै छी के। अच्छा, ये कतऽ गेलियै? बैठू ना, बैठू ना। पलंगड़ी है देने कि सोफा सेट है? चुपू ना, तोरी तऽ घर ही से कर कर भेली आ वो आबि के मूड खराब भऽ गेल। अच्छा, घरे से कर कर भेलै तऽ ई मूड खराब है। नहीं, ठीक बात छै, हम तऽ तमाशा देखेगा। दीदी। बनाऊ ना जल्दी जल्दी, ये जल्दी जल्दी बान्हू ना। कते उगतायल छी भौजी, रुकू ना। कितिया हम भुखले प्यासले छलियै, हमर भाइ रोटी पहिला तकैत। ये जल्दी बान्हू ना, ये चलू ना जल्दी। गे my. जीजा आले, दीदी आले, एना बोलल है। ये आ हमर भाइ नहीं भौजाइ पहिला तकी हब। ये चलू ना, कते बनी। बान्हे दू ने। ये भगवान, केहन आदमी है। आइ के दिन है, अहूँ तऽ भाई के राखिए बान्ह जाइ छी, बान्हू तऽ दू केना करै छी। एते काल कभी कतऽ छलियै अहाँ से पूछै छी। आब सबके घर में काम रहै छै ने आइ के दिन में। आइ आ हमरा घर में काम नहीं है से पूछै छी? एगो मिठाई दियौ ने भैया के। मिठाई? ई एते बढ़िया मिठाई अपना भाइ लग नहीं लऽ जाइ छी, काम मिठाई दै छी। अच्छा, इहे लऽ जेबै? हाँ, ये ले जेबै। देखिए मन नंदो जी कते बुधियार है। आप की न जाओ, बड़ बढ़िया मिठाई है, हम लऽ जेबै। ले ले। आय दीदी, हजारी दे हब तेन हब नहीं कहना बहिन, हजारी दे हब। लू 500 कथी है? 100 200 दही लोग, हम चलो 500 दिली ओकरा आ हजारी दे हब। कहाँ दूना राखी बान्ह के लगे। एगो मिठाई तऽ दऽ दियौ भैया के। मिठाई गई दे, मिठाई लेते तेन मुकान है ना, कहाँ मिठाई ले हब? अपन भाई के लागी लग जाइ छी, नहीं दै छै मिठाई। कते बढ़िया मिठाई हमर भाई बुझाइ कथी है, हमरा किनू नहीं पड़तै। तऽ अहाँ कीन के लऽ लऽ जायब ने। कीन के कतऽ से किनबै? अहाँ ले ले कैला हमरे भाई हो जाला ना, अहाँके भाई खा लेत पैरा पा, हमरा नहीं रहना। चलू ना, लेट होई है। खाना खुआ दो ना कम से कम। खाना काट के खा लेते चलू। हमार भाई भौजाई परा तो कि भूखले प्यासले होती क्या माय सब आज के दिन में देखी त राखी बन्ने होते। हमार भैया एते फोन करी सब बातें छोड़, चलू ना। सुनू ना, सुनू ना, बोलू ना। जाओ जाओ, एना करू, अपनो सब चलबे करै छी। हां त जाओ ना, जल्दी जाओ, हमहूँ सब जाइ छी। पनीर के तरकारी केहन बनेने छियै एकरा ला? पनीर के? हां, ई निहट गेलै सब, चल निहट गेलै, चलू ना। कतैया केहन लागल? हैं तेरी के बढ़िया भेल। हम तो भगवान के हाथ उठबै छी, धन्यवाद भगवान, एहन के एहन दिहा। जाओ ना, कुछ खा न लू। आज के दिन में के नहीं मिठाई खैने होते, के नहीं तरुआ खैने होते, हमर बेटी कुछ नहीं खैने होते। हमारे चिचियाई चलैया, हम नहीं खेबे कुछ, हम नहीं बनेबे कुछ, हम कुछ नहीं बनाए, हमरा बुते नहीं होते। हमर बेटी होत भूख ले। अब अहाँ नहीं खाएब तो हमहूँ नहीं खाएब, हमहूँ भूखले रहब। तब जे करू हमरा बुते नहीं होते कुछ। My खाना नहीं खैलिए, भूखले छी दुनू गोरे। नहीं खाला? सारी लू 2000 रुपया है, साड़ी 1000 रुपया दऽ देबै, 1000 के मिठाई कीन लेबै। जाओ जाओ न, कैला ओना करै छी? कतऽ जाइ छी साड़ी लऽ के से बुझल हौ? तोरे बेटी के देब, पसंद हौ? ठीक है। नीरो लऽ के ले जाय ला। अच्छा भरि दिन भूखले है, बाका भोरही सब भूखले है, आ हमहूँ सब भूखले छी। चलू खाय। कौन बेसी खेने भौजाई तते खिया देलकै से हमरा बुझाइए 5 महीना 6 महीना एकरा भूख नहीं लगते, तते खिएलकै ये। नहीं चुप न, केना बजै छी अहाँ आरो त। My बाबू हमरा माफ कऽ दू, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। हम बुझली जे वास्तव में हमरा एना नहीं करऽ के चाही ननद के साथ, तें हमरो जोरे नीक नहीं भेल। अहाँ सब भूखले छियै, कोई नहीं खैने छियै? नहीं, नहीं खैने छियै। हमहूँ नहीं छी खैने। चलू खाइ चलू। ठीक है, चल। अहे ओना गेलै पकड़ के देखलियै कते झगड़ा करके लगलियै। हाँ, लेकिन एकर भौजाई जे है, हाँ, की कहियो, एको रत्ती इज्जत नहीं केलकै। ननती नहीं होते। आ इज्जत केना करते? जे अपना ननद के इज्जत नहीं करते, हाँ, ओकरो भौजाई ओकरा इज्जत नहीं करते। चुप ना, जेहने के तेहने, जेहने के तेहने। हाँ लजे हमहूँ चलली। पहले तू जा, भूखले हो हमार बेटी। हाँ हम चलली।